बाप रे बाप, बड्ड रौद है। रौद से तऽ बुझाय मन जरि गेल, मन थाकि गेल बुझाय रौदासँ। करुणा कतऽ गेलै पता नहि। पानिओ उइनो आनि कऽ दी तऽ कनि खैनियो खायके फुर्सत नहि होइ काममे। काम करिते करिते तऽ मन बुझाइए झुरा गेल। जवानेमे बूढ़ भऽ गेली, कमबैते कमबैते ई हमरा ये कोमहर छियै। ये पानियो उनियो तऽ दू कने। एह बाप रे बाप। करुणा बच्चा खसवा नहीं त तोरा हम कहले छलुआ घास लावे लगी, तभी तक घास नहीं ललके है। कहले छले बेटा के स्कूल टिफिन लावे लगी, सही मजर खसवा नहीं दया ले हाय। आ भरि दिन खैनी मत त खैनी हाय, काम धंधा आगे नहीं हबा। ये अखिनिए तऽ खेत लस अयबे कैलिए, कोदारिो नहि सेरायल है, तिमते तिमते गरमा गेल छलैया। बैठबे तऽ कैलिए, एक लोटा पानी कहाँ से देतै जे खाली धक्के मुक्की। त नहीं एकरा मतलब पानी दिए हमरा त करम तहियो फूटि गेलै जे हमर बुढ़बा हमर बाप जे एकरा जोड़े बियाह कऽ देलकै, बुझलिए? हमरा त करम तहियो फूटि गेलै। आ हमर करम बुझाइए जेना जुटल है। एकरा जरे बियाह कऽ कऽ हरबाह तऽ बनले छी हम, तऽ आब कथी कहै छी कर। ए, जेना बुझाइ हमरा गोर जाइत देलकै। ई कहै छै की अब वह काम तऽ आरो बाकी है। नहीं कुछो कर दै छै त लोग त कहबै से घर वाली के गुलाम है, गुलाम है। आ गोर जे सतावे लगत तब आय सब काम हमे करै छी। खाना बनाओ, चूल्ही चौका करू, बेटा के स्कूल धयाओ, टिफिन दऽ के आओ। आ ई मर्दाना तऽ खाली रहतो खैनिए मरे आर भरि गाँव रहतो नतगिरिए करे। ये जेना बुझाइ है कि ये हम ही नतगिरी करै छियै। नहीं हम करै छी। नहीं तऽ तखनी से जे हमर ठोठरी जे सुखा गेल, हल्ला करके कतऽ गेल छलियै? हम दोसर मर्दाबा जोड़े चलि गेल छलियै। भेल कहै छै कि अहाँके तऽ मनमे उहे रहत कि हमर घरवाली दोसर जोड़े उड़हरि गेलै, उड़हरि गेलै। कहै छै कि से हम कहाँ कहै छियै, अपने मने नहि खिसियाउ। अच्छा होतै, जाउ, कथी कहै छी कहू कथी? जाउ परचिन काटि के लाउ, आ नहि जे लालके तब बुझतै। होतै, अहाँ जाउ, अहाँ देखियौ। 5 मिनट में जेना एलै काटि के ने ताइ जे नहि से कऽ देब हम। होतै तब कहै छी सब जोरे बियाह करी मगर फैशन वाली जोरे बियाह कहियो नहीं करी, नहीं तो हमरे सन दुख पैबा हो भाई। मालूम हो कि करुणा जे हो ने, करुणा हाँ। करुणा कहै छै, दुनिया में तो हल्का मचा देने। हाँ। पूरा देश विदेश सब में। सही बात है। सही बात नहीं तो झूठ बात है। पूरा दुनिया ने फैल गेल है, तोरा नहीं मालूम हो? एहन बात है? हाँ। सच? हमरा बुझाय तू टीवी न्यूज पत्रिका सब नहीं पढ़ी छा, रेडियो सब नहीं सुनी छा। आरो आरो कोनो बात है? आरो कोनो बात? बात कोनो नहीं, तोरा हम काल्हि खुमा एकदम डिटेल में कहबो। ला हम जाइ छी, काम है बहुत घर। कनि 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 क्या आरो जे कहता। नहीं नहीं, अभी हमरा काम है, बाद में तोरा काल्हि खुमा कहबो। जा ना तू। आब हम जब ई बरसिंग काट आइ जाइ छी, हम ओकरा से फरिछाइए लेबै आर या पार। जब तक हमरा नहि ओ सही बात कहतै तब तक हम छोड़बै। देखबै छी आइ हम ओकरा। कतऽ है ई मौगी? आइ हम एकरा देखबै छियै। बड हमरा ई भोलापन के फायदा उठैले हेबै। एकरा से तऽ हम फरिछाइए लेबै। है कतऽ? ये कतऽ छी? ये ये करुणा, इम्हर आउ पहिले। यहाँ आइ आइ तऽ एकरा हम मन तऽ करैया ही खोजि दै छी। लू बरसी काटऽ जाइ छी, कह दिना एकरा हम। ये निकलू बाहर पहिले, कतऽ छी अहाँ? एकरा हम छोड़बै आइ हम। बुझै छी साधु आदमी जब पिता है तऽ की होइ है। एकरा हम आइ देखबै छी। आइ हम बरसी बरसी हम कटबै हम। ये कतऽ छियै? आइ हमर आइ तऽ एकरा हम छोड़बै आइ हम। आइ निकलू, आइ फरिछाइए लेबै आइ। जब बाहर तऽ पहिले निकलू, ई अभी घर में। अब देखै नहि छी हम मेकअप करै छी से। ओ दैबा, तब हम कहै छी हमर ढौआ एते कतऽ जाइए। खेत खन खन कऽ खन खन कऽ खन खन कऽ अन्न उपजा कऽ बाजार में बेच बेच के ढौआ आनि कऽ एकरा दै छै। ई तऽ खाली एम्हर लगतै एम्हर लगतै, गामे गामे बौआ, देश विदेश सगतर फेमस। हे बेसी नहि बाजू हमरा, बुझली ने? ई हमही बाजै छियै? हैं? एकर जे करनी है, एकर जे कर देखै से बड़ निमन है नहीं। देखी तो हम कनका मेकअप कर लेलिए, अहाँ जरा बियाह करे तो एकरो नहीं हमरा कर सकै छियै। ये मेकअप पे करती त के रहलै या? ये फेमस जे भऽ गेल छै एहि दुनिया में, ई ई- ई सब गाँवे गाँवे, शहरे शहरे, बाजारे बाजारे, ई ई- ई कथी है? हम कथी बाबा बाबा तो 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 करै छी, बढ़िया से बाजू। बढ़िया से नहीं बाजै छी तऽ कथी से बाजै छी? हम कहै छी कि ना हे, हमरा लग साफ साफ बाजू, कथी कहला के चाहै छी अहाँ? कथी कहला तक अहाँ कथी कथी कर से पहिले हमरा कहू, फरिछा कहियो। अब ये कहू, दुए को में पंचायत हम करबै आइ। हम करे त नहीं चाहै छी आब, लेकिन करब अहाँ करो तलाक। तलाक? हाँ तऽ लालू जे मन होय से सब कहलू, लेकिन हमरा फरिछा के कहऽ पड़त अहाँ कथी कथी कर दी से बा। हे त बुझलू, हमरो तलाक जे देबै, हम जब ट्रक में भर के लाल चले से सब हमरा दू आ तब देब, आ पैसा जे जात के देले चले सेहो दू आ तब देब। आ हमर साड़ी सब जे रहे नया नया, आ बहिन के सब दे देलिए, मतारी के सब दे देलिए, से सब हमर वापस कर तब जब जोंडा हा। आ हम जे कमाइ लै छी से कतऽ गेलै? आ बेटा जे जन्मा देलिए त ओकरा के पोसल के? हमर नाना के, अहाँ के बाप। आ हम जे कमा के देलिए से उ कतऽ गेलै? फैशन में गाँवे गाँवे घूमै छी, देश विदेश में जे चर्चा है, टीवी में जे चले है, उ कथी है? देखी जे ई मर्दावा के, ई मर्दावा जैसे हमरा से बियाह क के ललकै है तैसे घरे में हमरा चार दीवारी में रखले, आ का नाम गाम में कहिया चल गेलिए? तऽ एते नाम केना है चर्चा भऽ गेल तऽ एकर? आँय, अभी हम जाइ छलियै ओहिया तऽ ओहिया उ उ उ रहलैया, जय कुमार सब रहलैया, सतीशवा सब रहलैया, अपने एहि गाँव के उ पड़ोसिया सबके अथी सब से सब ओहिया जे कहै छलैया, उ देखले होतै तब ने कहलकैया। गे मैया गे, हम नहीं चिन्है छियै केकरो। नहीं चिन्है छी तोरा? हमरा सब तोरा हम छोड़बो? हम तू हमर नाम जे हंसा देले, हमर पूरे नाक जे कटा देले, गे दैबा। गे दया, हम कहाँ ज्यादा ना भैया, कैला मारै छियै भाभी के? कैला मारै छियै? कथी भेलै कैला से? मारै छियै? एकरा पूछब तऽ तू एकर नाम हाँ। करुणा करुणा कहि के हाँ। दुनिया में एकर ई फेमस कऽ देलकै है। कहू तऽ सब कोन लोग सब चंडा है? कहै कोन छै। बहनक पोता, ओ कोन बहनक नाती हमर नाम कहलकै है? हमरा लगा देखा देखा त हम नहीं रहबै घर में, हम जाइ छी। अच्छा सुनू सुनू। हाँ। ए भैया, अहाँ कोन जमाना के लोग छी से कहू। करुणा तऽ भाभी के नाम छै, तऽ ले कोन करुणा ले के चंडा रह तो ही घर में। अरे भौजी, कथी भेल? कथी भेल? कथी भेल भैया? चंडा गांव वाला के बात बना के चुप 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 भौजी, चुप चुप, एक मिनट चुप। गांव वाला के बात बना के। कथी भेलै? सुन, ए तू फेरू बजबे तू हमरा बीच कहू में। ने, कथी भेल जे झगड़ा करता? केला मारै छौ? तू रुक ना, तऽ कथी भेल? तू दिने देखारे मारबो भौजी के, भेलो कथी? ओ की कहू भाई, ई हमर नाक कटा देलको। अब देखो, भरि दिन हम रहै छी चौरी में। चौरी में आँय? रहै छा, ठीक। खेत पाती दुनिया संसार सब हम देखै छी। तऽ देखबो नहि, करबो नहि, कमेबो नहि तऽ खेबो कथी? आ ई- तऽ ओहि लागी ओकरा मारबो? तऽ ई जे घर में रहै छै हाँ। आ एकर नाम देखो तऽ लोग सब कहै छै जे करुणा तऽ बोलो बड फेमस भऽ गेलै बोलो। दादा, ओहि के लागी तऽ ओकरा मारै छौ? हाँ। करुणा के नाम के लागी मारै छौ? हाँ। करुणा है कथी? सुनू ने सुनू। करुणा एकर नाम है। अच्छा सुनू ने भैया, इम्हर सुनू। भाभी, पहिले अहाँ बैग धरकाउ। चंडा रह तो ही घर नहीं, में। नहीं, आबै छी, आबै छी, बैठ, जाइ बैठ। छी। अहाँ बैग रह धरकाउ। तो ही घर एकरा में। एकरा ला जाओ, एकरा ला जाओ, अच्छा, बैठाओ, जाओ। रुक, रुक, झगड़ा नहीं कर। तोरा हम झगड़ा नहीं कर। बैग धरकाउ। करुणा भैया सुन, भाभी के नाम ह तऽ भाभी के नाम दिया नहीं कहै हाँ, छै। बैसू। कोरोना वायरस है, बीमारी महामारी है ये। अहाँ बैसू। सुनू भैया, अहूँ बैसू एतऽ पहिले, हम अहाँके समझाबै छी। बैस। पहिले बैसू, अहाँ बैसू। अहाँ जे छियै, भाभी के झूठे के जे मारै छियै, ई बढ़िआँ बात नहि छै। भाभी के नाम न करुणा छै? हाँ, करुणा छै। करुणा नाम भाभी के न छै? अहाँके दिमाग में की कंफ्यूज भऽ गेल कि मतलब ई भाभी करुणा छै, मगर कोरोना वायरस छै एकटा बीमारी छै बड़का। बड़का ई बीमारी एकटा छै। बहुत बड़का बीमारी छै जे देश विदेश में ओ अपने के लगलै, बुझलियै? और देश मतलब हाथ जे नहि धोइ छै, जे गंदा खा लै छै, जे विदेशी आदमी सब जे रहै छै ने, बुझलियै, तऽ ओकरा सबके लागल ई बीमारी छै जे उ ऐसे बीमारी बच्चू के उपाय है। हाँ। ऐसे बचे के उपाय नहीं है कि चंडा के छोड़िया। नहीं नहीं नहीं, आदमी झगड़ा करू, समझा रहल छी, समझ जेतै। भैया, कथी के बचे के उपाय सब छै? ऐसे बचऽ के उपाय बहुते छै। अच्छा। हाथ उथ साफ राख, दिन में 4-5 बेर हाथ पानी से धो, साबुन पानी से धो। साबुन पानी से। मास्क लगाब। चंडा के कहैत रहै छी तऽ लेटरिन में सब तऽ हाथो नहीं धोबो। ओ मास्क बुझी छ? हाँ। तऽ कथी? मछली कीन के नहीं लय है। कथी कहे? ओ मास्क कपड़ा कोई नाक मुंह बंद करे वाला। ये उ जाबी लेखा हाँ, जाबी। ए। भैया, भीड़ भाड़ में नहीं जायब। ज्यादा हॉल उल में नहीं जायब, इम्हर उम्हर जे होइ छै ने खेत बाड़ी में जे जतऽ भाभी चलि जाइ छी नहीं जायब, भीड़ भड़क्का में नहीं जायब, सर सफाई से रहब, हाथ पानि साबुन से धोब, खाना सब निमन खाना खा, सब नीक से खायब, साग साफ सब्जी सफाई खा, से खायब। गरम पानी पिय। ई सब भी बचे के भाई, डराए के कोनो बात न है। नहीं डराए के ना। डराए के न है, लेकिन बच के रह के है। लोग सब में यही के हल्ला है वही ना। कहला तो कहल को कोरोना वायरस दिया था, तू कहल हमर भौजिए दिया बोल कोरोना बोल, तो हल्का मचा देने। भाभी, ला, झगड़ा उगड़ा नहीं करो, उठा। झगड़ा नहीं करू। पूजा के फेरी से। पूजा के फेरी से। देख के। ला भाभी के ल जा घरे, आइ दिन से मारपीट नहीं करिया। ए, भऽ गेल कि आइ के बाद में हम केकरो बात नहीं सुनबै। नी नी निमन निमन बात- सुनी हाँ, लेकिन ओके नीमन से लिया। हाँ। एने तेने लड़का चल जा घर में झगड़ा कर। गलती भऽ गेल है। लिअ, आब भाभी, आइ के भाभी। बाद में ला ल जा लिअ घरे। के लऽ कऽ जाउ घर में। चलो मैडम। जाउ। हे, गलती हेबी भऽ गेल जाउ। कि नहीं खिसिया के हो न तऽ हमरो से गलती भऽ गेलै, समझे के फेरी छलै नहीं समझ फेरी से। लेकिन देखलियै कहलक हँ गोर हाथ सब बढ़िआँ से धो के रह। अहाँ देखै छी गोर हाथ नहि धोइत रहै छै। हाँ, ओहि पर के साबुन तो है छिटे है ना। हाँ, ओहि साबुन से नहीं धो, एगो अथी लऽ आउ डेटॉल वाला, अपने मने पीची तऽ निकलि जाइ। हाँ, ओना साबुन कौए लऽ के भागि जाइ। हाँ, होते आइ तऽ है। नहीं नहीं कोनो बात नहीं, घास ले लिया। ये हम जाइ छी लाबे के। जाउ, जाउ। घास से कथी कथी कम सब करबै आब की। जाओ जाओ, हम जाइ छी खाना बनाबे। होते होते।